दिल्ली के जहांगीरपुरी में कोनो पान दुकान लगेनिहार झाजी वा फेर गुड़गांव के कोनो हाई राइज बिल्डिंग में चौकीदारक काज कर रहल सिंह जी, बड़ा बाजार में हाथ रिक्शा खिंचैत कोनो राम जी, या फिर मुंबई के चौल में, खास कऽ धारावी चौल में 4टा चौकी 5टा चौकी दऽ कऽ रहि रहल कामत जी, राय जी, चौधरी जी, महतो जी, कोनो मिसर जी, या फिर एम्हर जीरी कटैत पंजाब में कोनो पासवान जी, कोनो सदय जी, या फिर ओम्हर आंध्र प्रदेश और तेलंगाना में कोनो सैयद, शेख, पठान, हिनका सबसँ जब पूछल जाय जे एहि जातीय जनगणनाके अहाँके की फायदा, तऽ शायद हमरा लगैत अछि जे हुनका लग कोनो शब्द नहि भेटतनि। पछिला 30 साल के अगर बात करी तऽ गणना जनगणना एहि पर हेबाक चाही छलै जे 15 साल बनाम 15 साल के बाद बिहारक जे आर्थिक स्थिति छै ओ की छै, बिहार कतेक आत्मनिर्भर भेलै। एकटा इंजीनियर मुख्यमंत्री जे पिछला 15 सालसँ बिहार के सरकार चला रहल छथि, ओहि सरकारमे कमसँ कम कमोबेश हमरा सब एहि चीजके गणना जनगणना होइत देख सकै छलियै जे बिहार साक्षरतामे अपन स्थिति कतऽ राखि रहल छै। गणना जनगणना एहि बातके हेबाक चाही छलै जे 3 सालके जे यूनिवर्सिटीके कोर्स छै ओ 6 सालमे किया भऽ रहल छै। गणना एहि चीजके हेबाक चाही छलैए जे पर कैपिटा इनकम बिहारके कतेक छै, बिहारके जीडीपी ग्रोथ कतेक छै। गणना एहि बातके हेबाक चाही छलै जे बीमारू और विकसित राज्यमे बिहार अपना आपके कतऽ देख रहल छै। गणना एहि चीज पर हेबाक चाही छलैए जे जाहि समाजके हमरा सब आरक्षण देलियनि हेँ ओहि समाजमे ओहि आरक्षणके जे वर्तमान पद्धति छै, जे वर्तमान प्रारूप छै, ओहि प्रारूपमे की एसटी जे छै से एसटी के तमाम जे वर्ग छथि ओहि आरक्षणके लाभ उठा पाबैत छथि, एससी के जे समस्त समुदाय जिनका एससीमे राखल गेलनि हेँ कि ओ सब ओहि आरक्षणके लाभ उठा रहल छथि, कि महादलित लोकनि आरक्षणके लाभ सब जाति उठा रहल छथि, ईडब्ल्यूएससँ के लाभान्वित भऽ रहल छथि, ईबीसी ओबीसी के की स्थिति छनि और हुनका लोकनिक जे स्थिति छनि तकरा केना सुधार कयल जाय, स्वास्थ्यक की व्यवस्था छै राज्यमे ताहि पर गणना भऽ सकैत छलै, शिक्षाके की स्थिति छै ताहि पर गणना भऽ सकैत छलै। किया बिहारमे विद्यार्थीके सरकारी स्कूलमे सिर्फ खिचड़ी या फेर एहन एहन तरहक जे चीज छै तकरा प्रलोभनमे, पोशाकके प्रलोभनमे जाय पड़ैत छै, एहि पर जनगणना हेबाक चाही छलै, एहि पर गणना हेबाक चाही छलै। गणना एहि पर हेबाक चाही छलै जे प्रधानमंत्री आवास जे भेट रहल छै, या फेर शौचालयके जे पैसा भेट रहल छै, या नल जलके जे स्थिति छै कि ओ सुचारू रूपसँ चलि रहल छै, ओहिमे जे जेई छथि, ओहिमे जे आवास सहायक छथि, या ओहिमे जे वीडियो सीओ छथि कि ओ सब सहीसँ काज कऽ रहल छथि वा नहि कऽ रहल छथि, सदर अस्पतालमे कतेक एम्बुलेंस चलि रहल छै और विश्वविद्यालयमे कतेक प्रोफेसर छथि, कतेक असिस्टेंट प्रोफेसर छथि, कतेक स्कूलके छत छै, कतेक स्कूलके छहर देवाली बनल छै। लेकिन कतहुसँ जे छै से ईसब वोटक बात नहि छै, तऽ तैँ एकर गणना नहि भऽ सकैत छै। गणना ओहि चीजके हेबाक चाही छलै जखन हमरा सब संध्याकाल कोनो रोडसँ निकलैत छी तऽ हमरा सभक माय बहिन जे कपड़ा उठा कऽ उठक बैसक करै छथि ओ कोन समाजसँ छथि, ओ के छथि जिनका एखन तक शौचालय नहि भेटलनि हेँ, एहि चीजके गणना हेबाक चाही छलै। लेकिन जातीय मकड़जालमे पैसल या फँसल, ओहि दलदलमे घुसल कंठ तक जे छै से डूबि गेल बिहारमे, ई चीज सम्भव नहि छै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन राजपथसँ। हमर दहिना हाथमे अपने सब देख रहल हेबै साउथ ब्लॉक, तऽ बामा हाथमे नॉर्थ ब्लॉक, ठीक पाछाँमे राष्ट्रपति भवन और बामा हाथ पर जे देशक जाहिठामसँ नीति निर्माण होइ छै, अर्थात जाहिठाम हमर राजनेता सब छथि से सब जतऽ बैसै छथि ओ संसद भवन हमरा लग। एहिठाम आबिकऽ रातिमे एहि सुप्पत बात लऽ कऽ अयबाक एकमात्र जे छै से कारण ई जे बिहार जातीय जनगणनाके सर्वदलीय एकटा बैसारमे जातीय जनगणना बिहारमे हेतै तकरा स्वीकृति दऽ देल जाइत छै। मामला चाहे किनको मजबूरी होइन वा किनको जरूरी, लेकिन हकीकत इएह छै जे एहिठाम जातीय जनगणनाके सर्वसम्मतिसँ पास कयल गेलैए। निश्चित रूपसँ ई एकटा ऐतिहासिक दिन जे छै से राजनेताके द्वारा कहल जा रहल छनि। भऽ सकै छै किछु राजनीतिक पार्टीके एहिसँ स्वार्थ हेतनि जुड़ल, तऽ किछु राजनीतिक पार्टी जे छथि हुनकर सेहो स्वार्थ जुड़ल छनि, लेकिन ओ मजबूरीमे। मामला चाहे जे हो, लेकिन सत्ता पेबाक लेल चाहे ओ सत्ता दल होथि या विपक्ष, कोनो एहन हथकंडा नहि छै जे ओसभ अपनेबासँ पाछाँ हटैत छथि। अपने सब बेर बेर देखैत छियै जे जखन कोनो गरीबसँ जुड़ल या फेर समाज निर्माणसँ जुड़ल अगर कोनो बात होइत छै, चाहे ओ संसदके कार्रवाई, संसदके दुनू सदन होइ, चाहे लोकसभा होइ या राज्यसभा होइ, या फेर ओहि जगह पर बिहार सन जगह पर, उत्तर प्रदेश सन जगह पर, जो जाहिठाम दू सदनीय प्रणाली छै, अर्थात जाहिठाम विधानसभा छै, विधान परिषद छै, ओहिठाम कोनो एहन एकटा लोक निर्माण, लोक हितसँ जुड़ल मुद्दा पर एना सर्वसम्मति या सर्वदलीय बैसार बजा कऽ कोनो एहन काजके हमरा सब सुफल होइत नहि देखलियै एखन धरि। हाँ, जखन नेताके अपन तनख्वाह बढ़ेबाक, अपन पेंशन बढ़ेबाक, अपन घर लेबाक और रिटायरमेंटसँ सम्बन्धित जे बेनिफिट छै, जे सुविधा छै, एहि सब लेबाक जखन जखन जरूरत पड़लनि हेँ तखन जे छै से ओ सब सर्वदलीय बैसार बजाबै छथि और ओहि सर्वदलीय बैसारमे जे छै से ध्वनिमतसँ ओ चीज पास भऽ जाइत छै। जातीय जनगणना बहुत नीक बात छै, कारण एहिसँ पूर्व जे छै से किछु पत्रकार पूछै छलखिन हेँ जे कोन जाति छी, और आब जे छै से सरकार एहि बातके निर्णय करता, खास कऽ बिहार सरकार, जे अहाँ कोन जाति छी। एक दिस जखन जाति सूचक शब्द कहल जाइत छै तऽ ताहिठाम केस भऽ जाइत छै, दोसर दिस नौकरी जे छै से जातिके आधार पर भेटैत छै। अजीब विडम्बना छै, लेकिन एहि विडम्बनाके बीचमे दिल्ली के जहांगीरपुरी में कोनो पान दुकान लगेनिहार झाजी वा फेर गुड़गांव के कोनो हाई राइज बिल्डिंग में चौकीदारक काज कऽ रहल सिंह जी, बड़ा बाजार में हाथ रिक्शा खिंचैत कोनो राम जी, या फेर मुंबई के चौल में, खास कऽ धारावी चौल में 4टा चौकी 5टा चौकी दऽ कऽ रहि रहल कामत जी, राय जी, चौधरी जी, महतो जी, कोनो मिसर जी, या फेर एम्हर जीरी कटैत पंजाब में कोनो पासवान जी, कोनो सदय जी, या फेर ओम्हर आंध्र प्रदेश और तेलंगाना में कोनो सैयद, शेख, पठान, हिनका सबसँ जब पूछल जाय जे एहि जातीय जनगणनाके अहाँके की फायदा, तऽ शायद हमरा लगैत अछि जे हुनका लग कोनो शब्द नहि भेटतनि। पिछला 30 सालके अगर बात करी तऽ गणना जनगणना एहिपर हेबाक चाही छलै जे 15 साल बनाम 15 सालके बाद बिहारक जे आर्थिक स्थिति छै ओ की छै, बिहार कतेक आत्मनिर्भर भेलै। एकटा इंजीनियर मुख्यमंत्री जे पिछला 15 सालसँ बिहारके सरकार चला रहल छथि, ओहि सरकारमे कमसँ कम कमोबेश हमरा सब एहि चीजके गणना जनगणना होइत देख सकै छलियै जे बिहार साक्षरतामे अपन स्थिति कतऽ राखि रहल छै। गणना जनगणना एहि बातके हेबाक चाही छलै जे 3 सालके जे यूनिवर्सिटीके कोर्स छै ओ 6 सालमे किया भऽ रहल छै। गणना एहि चीजके हेबाक चाही छलैए जे पर कैपिटा इनकम बिहारके कतेक छै, बिहारके जीडीपी ग्रोथ कतेक छै। गणना एहि बातके हेबाक चाही छलै जे बीमारू और विकसित राज्यमे बिहार अपना आपके कतऽ देख रहल छै। गणना एहि चीज पर हेबाक चाही छलैए जे जाहि समाजके हमरा सब आरक्षण देलियनि हेँ ओहि समाजमे ओहि आरक्षणके जे वर्तमान पद्धति छै, जे वर्तमान प्रारूप छै, ओहि प्रारूपमे की एसटी जे छै से एसटीके तमाम जे वर्ग छथि ओहि आरक्षणके लाभ उठा पाबैत छथि, एससीके जे समस्त समुदाय जिनका एससीमे राखल गेलनि हेँ कि ओसब ओहि आरक्षणके लाभ उठा रहल छथि, कि महादलित लोकनि आरक्षणके लाभ सब जाति उठा रहल छथि, EWS सँ के लाभान्वित भऽ रहल छथि, EBC OBC के की स्थिति छनि और हुनका लोकनिक जे स्थिति छनि तकरा केना सुधार कयल जाय, स्वास्थ्यक की व्यवस्था छै राज्यमे ताहि पर गणना भऽ सकैत छलै, शिक्षाके की स्थिति छै ताहि पर गणना भऽ सकैत छलै। किया बिहारमे विद्यार्थीके सरकारी स्कूलमे सिर्फ खिचड़ी या फेर एहन एहन तरहक जे चीज छै तकरा प्रलोभनमे, पोशाकके प्रलोभनमे जाय पड़ैत छै, एहिपर जनगणना हेबाक चाही छलै, एहिपर गणना हेबाक चाही छलै। गणना एहिपर हेबाक चाही छलै जे प्रधानमंत्री आवास जे भेट रहल छै, या फेर शौचालयके जे पैसा भेट रहल छै, या नल जलके जे स्थिति छै कि ओ सुचारू रूपसँ चलि रहल छै, ओहिमे जे जेई छथि, ओहिमे जे आवास सहायक छथि, या ओहिमे जे वीडियो सीओ छथि, कि ओ सब सहीसँ काज कऽ रहल छथि वा नहि कऽ रहल छथि। सदर अस्पतालमे कतेक एम्बुलेंस चलि रहल छै और विश्वविद्यालयमे कतेक प्रोफेसर छथि, कतेक असिस्टेंट प्रोफेसर छथि, कतेक स्कूलके छत छै, कतेक स्कूलके छहर देवाली बनल छै। लेकिन कतहुसँ जे छै से ईसब वोटक बात नहि छै, तऽ तैँ एकर गणना नहि भऽ सकै छै। गणना ओहि चीजके हेबाक चाही छलै जखन हमरा सब संध्याकाल कोनो रोडसँ निकलैत छी तऽ हमरा सभक माय बहिन जे कपड़ा उठा कऽ उठक बैसक करै छथि ओ कोन समाजसँ छथि, ओ के छथि जिनका एखन तक शौचालय नहि भेटलनि हेँ, एहि चीजके गणना हेबाक चाही छलै। लेकिन जातीय मकड़जालमे पैसल या फँसल, ओहि दलदलमे घुसल कंठ तक जे छै से डूबि गेल बिहारमे, ई चीज सम्भव नहि छै। हालाँकि बिहार एक समय छलै जखन चीनी उद्योगमे 50% हिस्सेदारी पूरा भारतके दै छलै, जाहिमे 40% हिस्सेदारी मिथिलाके छलै। ओहि मिथिलामे उद्योग धन्धाके की स्थिति छै, ओहि बिहारमे उद्योग धन्धाके की स्थिति छै, एहिपर गणना, एहिपर गहन अध्ययन हेबाक चाही छलै। लेकिन ई सरकारक एजेंडामे नहि छै। सरकारक एजेंडामे छै जे कोन तरहे कुर्सीपर बैसल जाय, चाहे ओ एकटा इंजीनियर मुख्यमंत्री होथि या एहिसँ पूर्व जे छै से लालू प्रसाद यादव राबड़ी देवीके कार्यकाल रहल होइन। हालाँकि स्थिति जे छै से बदलि सकै छलै, लेकिन बात वएह छै जे कुर्सी पर जँ एक बेर बैस गेलहुँ, जँ ओहिठाम बैसबाक एक बेर चसक लागि गेल, हिसक लागि गेल, तऽ ओहिसँ बाज नहि आयल जा सकैत अछि या ओहिसँ पार पेनाइ बड़ा मुश्किल भऽ सकैत छै। कुल मिला कऽ एहि जातीय जनगणनासँ किनका कतेक फायदा हेतनि ई तऽ अबैवला समयमे जे छै से बतेतै। लेकिन कुल मिला कऽ 90 के जे समय छलै, ओहि 90 के बाद जे पलायनके दर छै ओ कोन तरहसँ जे छै से बढ़ि रहल छै, खास कऽ बिहारमे कोन तरहक पलायन छै और मिथिला क्षेत्रमे कोन तरहक पलायन छै, एहिपर बृहद विस्तारसँ जे छै से गहन अध्ययनक आवश्यकता छलै। लेकिन एकर की जरूरत छै? एहिठाम जनसाधारण ट्रेन चलायल जाइत छै और मजदूर एहिठामसँ ठुसि ठुसि कऽ पठायल जाइत छथि। लॉकडाउन होइ छै, मुम्बईसँ, मद्राससँ, पैरे पैरे दिल्लीसँ लोक मधुबनी, दरभंगा, सहरसा, गया, औरंगाबाद पहुँच जाइ छथि। फेर एक आध महीनाके बाद तेलंगानासँ, पंजाबसँ, आंध्र प्रदेशसँ, जयपुरसँ बस अबैत छै और ओहि मजदूरके लऽ कऽ चलि जाइत छै। नमहर नमहर दावा कयल जाइत छै जे आब आत्मनिर्भर बिहार बनायल जेतै और जतेक गोटा पलायन भऽ कऽ अयलथि हे हुनका एहिठाम रोजगार देल जेतनि। कि जतेक गोटा पलायन भऽ कऽ अयला ओ आत्मनिर्भर मिथिलाके बनेबाक जे सोच हुनका सबके या आत्मनिर्भर बिहारके बनेबाक जे हुनका सभक मनस्थितिमे सोच जागल छलै ओ कतेक फलीभूत भेलै, सरकारी सिस्टम हुनका सबके कतेक योगदान देलकनि, एहिपर जे छै से वृहद विमर्शके आवश्यकता छलै। लेकिन ई वोट बैंकके मुद्दा नहि छै, तैँ एहिपर विमर्श नहि हेतै। कनेक नवका जे उद्योग मंत्री छथि, नवका जे इंडस्ट्री मिनिस्टर छथि सैयद शाहनवाज हुसैन, ओ किछु किछु टुकटुकायल टुकटुकायल काज करै छथि। लेकिन एहि प्रदेशके दुर्भाग्य देखियौ जे बिहार समिट होइत छै तऽ ओ दिल्लीमे आयोजित करायल जाइत छै। लेकिन ठीक बिहारके बगलवला राज्य जाहिठाम सेहो ओहने जातीय मकड़जाल एहिसँ किछु दिन पूर्व या एखनो जे छै से जल दलदलमे फँसल छलै, दलदलायल छलै, लेकिन ओहि दलदलके योगी आदित्यनाथ तोड़ैत नजरि अयला। उत्तर प्रदेशमे जखन समिट होइत छै ओ योगी आदित्यनाथके अयलाके बाद तऽ ओ समिट लखनऊमे होइत छै और जाहिमे अम्बानी, अडानी सहित भारतके और दुनियाके जे प्रसिद्ध तमाम तरहक जे उद्योगपति छथि से ओहिठाम अपन उपस्थिति दै छथिन। बिहारमे किया नहि? एहि तमाम चीजपर जे छै से चर्चा परिचर्चा हेबाक आवश्यकता छलैए। लेकिन एहिठाम सिर्फ वोट बैंक और एहिठाम जातीय समीकरणके सधबाक जे छै से बात छै। हम फलना पार्टीके छी, हम चिलना जातिके प्रतिनिधित्व करैत छी। लालू प्रसाद यादव, नीतीश कुमार, सुशील मोदी, संजय जायसवाल या फेर एहन एहन रसुखदार नेता जखन बीमार पड़ैत छथि तखन हुनकर इलाज कतऽ होइत छनि, एहि चीजके सोचबाक चाही। कि जे आदमीके नाम कहलहुँ हेँ हिनका लोकनिक धियापुता बिहारके कोनो सरकारी स्कूलमे पढ़ैत छथि? नहि पढ़ैत छथि। तऽ तखन जे छै से जातीय, हाँ ठीक छै, बहुत नीक, जिनका लगैत छनि जे ई गणनासँ बहुत किछु सुधार भऽ जेतै तिनका सबके एहिपर गहन रिसर्च करबाक चाही। अगर ई समयके मांग छै तऽ ओहिमे देखबाक चाही जे एकटा सामान्य आदमीके राजनीतिक दलमे कोन तरहक स्थिति रहै छै। एकटा मुखिया इलेक्शन लड़बाक लेल जँ अहाँ लग 50 लाख टाका नहि अइ, कमसँ कम 10 लाख टाका नहि अइ, तऽ एक पंचायतके अहाँ मुखिया नहि बनि सकै छी। तऽ एकटा MLC, एकटा राज्यसभा आओर लोकसभा विधानसभाके तऽ बात छोड़ि दियौ, एहिके लेल अहाँके कतेक जेबमे टाका हेबाक चाही। जँ एतेक टाका अहाँ लग अइ तऽ अहाँ लग नहि कोनो जाति, अहाँ लग नहि कोनो धर्म, नहि अहाँ लग छुआछूत, नहि अहाँ लग कोनो सांप्रदायिक भाव या फेर एहन तरहक जे छै से बात निकलि कऽ अबैत अछि। कारण पैसामे गङ्गाके जे छै से पवित्रता छै आओर ओहिठाम अयलाके बाद सब चीज खतम भऽ जाइत छै। भऽ सकैत छै जे एहिठामसँ लालू परिवारके एकटा संजीवनी भेट जानि, नीतीश कुमारके पार्टीके एकटा संजीवनी भेट जानि, कांग्रेस अपना आपके फेरसँ रिवाइव कऽ ले, वामपंथी सेहो अपना आपके ओहिठाम ठाढ़ कऽ ले आओर ओहिके सङ्गे सङ्गे भारतीय जनता पार्टी अपन एकटा नया चीज ओहिठामसँ शुरुआत करै। मुदा एहि तमाम तरहक चीजमे सामाजिक जे समरसता छै ओकर कतहु ने कतहु खतम हेतै। संविधानमे आरक्षण छै, EWS के संवैधानिक मान्यता भेटल छै आओर ओहिके बाद जे 10-10 सालके एकटा ट्रायल कऽ कऽ जे छै से आरक्षण छै ओकरा केओ बदलि नहि सकैत अछि। लेकिन ओहि आरक्षणके लाभार्थीके जे छै से की सहीसँ हुनका चीज भऽ रहल छनि या नहि भऽ रहल छनि, एहि सब चीजपर बात हेबाक चाही छलै। आइ UPSC के एखन रिजल्ट एलैए, ओहि UPSC मे लगभग 50टासँ बेसी बच्चा बिहारसँ पास केला है। ओहि 50टाके शिक्षा दीक्षा की बिहारमे एको गोटा रहि कऽ बिहारसँ पढ़ला है? नहि पढ़ला है। तऽ बात एहिपर हेबाक चाही छलै। आखिर शिक्षामे सबसँ नीचाँ किया छी हमरा सब, स्वास्थ्यमे सबसँ नीचाँ हमरा सब किया छी, विनिर्माण विनिवेशमे हमरा सब सबसँ नीचाँ किया छी? गणना जनगणना तऽ एहिपर हेबाक चाही छलै। लेकिन बस वएह बात छै, जतऽ बात कुर्सीके छै, जतऽ बात जाति सधबाक छै, जतऽ बात अपन स्वार्थ निकालबाक छै, ताहिठाम अहिना जे छै से समय दर समय, चाहे ओ भाजपा होय, कांग्रेस होय, जदयू होय, राजद होय, वाम होय, दक्षिण होय, समस्त राजनीतिक दल जे छै से अहिना जनताके शोषित करैत रहतै। आओर अपना ओहिठाम एकटा कहावत छै जे कन्हा कुकुर मारै तिरपित। ई बातके जे छै से गाँठ बान्हि कऽ राखि लेल जाय जे जखन जखन राजनेताके अपन पेंशन, अपन घर, अपन तनख्वाहके बेर हेतै तऽ ई संसद, ई विधानसभा ध्वनि मतसँ पास भऽ जेतै। लेकिन जखन एहिठाम बात 10% लोकहितमे काज करैवला कोनो मुद्दाके हेतै तऽ एहिठाम पक्ष आओर विपक्ष खुजि कऽ जे छै से ओहि चीजके रोकबाक लेल सामने आबि जेतै। ई हकीकत छै और इएह हकीकतके संग अपने लोकनिसँ एतहिए विदा लै छी और उम्मीद करैत छी जे एहिके बाद जातीय जनगणनाके बाद एकटा नया स्वरूप और एकटा खुशहाल बिहार हमरा सब बनैत देखी और ओहिसँ जे छै से जतेक गोटा लाभान्वित हेतथि हुनकर सबके स्थिति परिस्थिति बदलनि, हमहूँ सब इएह अपेक्षा करब। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, संसद भवन, दिल्ली।